चीज बना लिअ कनि, तरुआ ई सब, ई सब बना लिअ। सब दिन दालि भात सब्जिए चोखा लोक खेतै? गैस भरा के लाबत गऽ। सब दिन फरमाइश कऽ कऽ दै छियनि हिनका हम दालि भात सब्जी तरुआ पापड़। हमरा चूल्हा पर मे करैत करैत अपने हालत खराब यऽ, चूल्हा फूकैत फूकैत। हिनका हम बना कऽ दै छियनि 75 रंग के चीज। अरे हम हमरा सब से तऽ नहि हैत। सबटा चूल्हे पर केलियै, आइ अहाँ सबके गैस चाही। दिनमे कहबै हमरा एरोप्लेन चाही। गैस पर किया नहि करबै? हमरा से नहि हैत। आब हमरा छोटकी पुतोहके अननाइ बहुत जरूरी अइ। बड़की तऽ एक रत्ती वैल्यू नहि दैए, मोजर नहि दैए। आब छोटकीके लबै छी, ओ केहन हैत से तऽ भगवाने जानै छथिन। छोटकी छोटकी करै छै। जहन छोटकी एतन ने, घुसारतन सेखी, तखन कही हथिन बड़की बड़ नीक छलै। एखन तऽ बड़की बड़ तीत छै, खराब छै। हमरा अपन घर नहि जाय देलक, गाँव नहि जाय देलथि। है हिनका सब चीज कऽ कऽ दियनि कहै छथिन, फरमाइश करै छथिन कि ई सब चीज करू, ई चीज करू, ओ चीज करू। हमरा से नहि हेतै तेते हम नहि कऽ देबै।